कतेक निदर्द छी यौ। हे, हम कहि दै छी, सब्सक्राइब करू जेपी मैथिली कॉमेडी चैनल के आ देखैत रहू जेपी मैथिली कॉमेडी के माध्यम से नव नव मैथिली कॉमेडी वीडियो। तऽ आउ, आइयो एकटा नवका वीडियो के संग उपस्थित छी हम जयप्रकाश साहू। तऽ लिअ, सुनल जाओ एकटा नवका मैथिली कॉमेडी। सासुर पर अटेम्प्ट के लिए तऽ एगो कन्या प्राप्त भेलै प्राइवेट, दोसर के तऽ सरकारिए भेटै छै। हाँ, कह जे लगलहुँ, 3 बेर अपना सासुर पर अटैक के लिए तऽ एकटा कन्या प्राप्त भेलै, सेहो प्राइवेट। पहिल बेर बियाह ठीक भेलै मुंगेर जिला, ओतऽ गेलियै बियाह करै लए। दुआरि लगलै, मुंगेरनिया जनेना सब ओतुका हमरो से भरि बीत नमहर नमहर, ओते ओते मोट के ठोर उल्टल, एक हुनटा ठोर में एक हुनटा लिपस्टिक लेपने है आ गीत गबैत हमरा पर छैला चलबैत रहे आ चल हो चल हो आहे सखिया दुलाहा चुमा बेले, चल हो चल हो आहे सखिया दुलाहा चुमा बेले। हम लग में गेले, कहलिए हे, दुल्हा के तो चुमा बेले आ कन्या के कतऽ नुका बेले? तबे देखलिए एहि जनेना के भीड़ में से एकटा भरि ठाउर के कन्या थुबुर थुबुर कहि दे बाहर एलै। हम कहलिए, हो भगवान, एहि लग्गी में यह नक्सी बन्हेतै? हमर मोन तऽ गरमा गेल। खिसिया के हम तऽ जेना तेना माला पहना देलिए हे। ओ जे माला पहनबऽ लगलै हे, छोट है के कारण हमर गर्दन के फान रहे नमहर, नहीं जुमलै। एकटा जनेना एकरा पैर तर में टेंट वाला कुर्सी दऽ देलकै। ई कुर्सी पर चढ़ि के माला पहनबैते रहे कि एकटा गति छोड़ा ई कुर्सी में धक्का मारि देलकै जे माला हमरा गरा में नहीं पड़ के बगल में नौआ ठार रहे तारा गरा में पहना देलकै। जी बाबू, तैं कहलहुँ आइ काल्हि बियाहो भऽ जाय तऽ बड़ी भाग्य के गप छै। दोसर बेर बियाह के लागली जखन ग्रेजुएशन पास केलिए तखन। अहू बेर बराती नीके जकाँ पहुँचलै, बड़ बढ़िया बराती पहुँचलै। दुआरि लगलै, कनिया के my I my दाई के संग हमरा परछैला एलै। कनिया के my के जखने हमरा पर नजर पड़लै कि बुढ़िया के डाँती लागि गेलै। हो बाबू, ओतुका जनेना से पुछलकै, दाई ये, काकी ये, नानी ये, my ये, की भेल? बुढ़िया के जे होश ले के, गए हमरा बेटी के कपार में सटेला यह मुनसा धरफड़ायल छलौ गे। कहलकै, कते नीक तऽ धरिंगे संग जमे अछि गे। नहि गे, एहि मुनसासँ एहिसँ 15 बरिख पहिले तऽ हमरे बियाह ठीक भेल रहौ। हो बाबू, एहि बेर चलन सारी भेलै जे मरबो पर से लोक बराती घुमि जाइ छै, मरबो पर से दुल्हा घुमि जाइ छै। तेसर बेर 2018 मे अपन बियाह कहुना के अपने ठीक केलहुँ। एहि बेर बराती के जाइके तऽ टैक्सी मैक्सी जोगाड़ कऽ देलियै, अपने जाइके व्यवस्था नहि भेलै। गाँवमे एकटा ठेलावला कहलक, मालिक, अहाँके अगर जाइके कोनो व्यवस्था नहि हुए तऽ हमरे ठेला पर चलब। हम कहलियै, रहो, बराती जेतै टैक्सी मैक्सी से, हम जायब ठेला पर? कहै छै, की करबै मालिक, बड़ करगर लगन छै, कतऽ बौआयब? ओ बाबू, जेना तेना एकटा टेम्पू ठीक केलहुँ। एहि टेम्पू पर जखने पैर देलियै कि ओकर बॉल फ्यूज कऽ गेलै। माघ मास हमर बियाह, अन्हरिया राति, कन कन हवा बहैत रहए, कन कन लगैत रहए। मने मने शंका होइत रहए जे हे भगवान, कहीं दहिना हाथमे आंग समांग भऽ गेल तऽ बुझाइए सिनुरदान बमे हाथे घसऽ पड़तै। ओ बाबू, से सब अहाँके अहाँ सबके दुआ से कुछ नहि भेलै। सहनता रहए जे गवैया बजबैया लऽ जेतौ, पैलोठे बर रही, मुदा से सब कुछ नहि भऽ सकलै। एकटा लाउड स्पीकर वला छलै, से बान्हि लेलियै, ओकरा बान्हि लेलियै टेम्पू पर मे के है लाउड स्पीकर वाला। हम बियाह कैला जाए तऽ लाउड स्पीकर वाला देशभक्ति कैसेट लगौने, कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। कहू जे हम बियाह करऽ जाइत रहियै कि कारगिल में लड़ाई करे ला जाइत रहियै? बर्दाश्त कलहुँ, हम ओतऽ सासुर पहुँचलहुँ। आइ माय दाइ सब हमरा घेर के ठाढ़, कोने नगरिया से एलै दुल्हवा, पर छनमा करियौ ना। आ एम्हर जे छै लाउड स्पीकर वाला ओही कैसेट अगिला गीत बजबैत, ए मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, शहीद हुआ है उनकी जरा याद करो कुर्बानी। कहू जे अंगना में कन्यादान हेतै कि हमर बैल प्रदान हेतै? ओ बाबू, बर्दाश्त कलहुँ। अंगना में एकटा गोसाउन के गोर लागि एकटा विध होइ छै, जकरा गठजोड़ गठजोड़बा कहल जाइ छै। कनिया के साड़ी के खूट बर के धोती खूट में जोड़ल जाइ छै। हमरो ई विध होइत रहे। आइ लाउड स्पीकर के दिमाग ठीक भेलै, रक्षाबंधन कैसेट बजबैत रहे, ए भैया मेरे राखी के बंधन को निभाना। ओ बाबू, सबसे जुलूम भेल तऽ सिन्दूरदान काल में। हम चटपटायल जे पटपटायल कनिया मांग में सिन्दूर दिए आ सर्टिफिकेट ली, आइ लाउड स्पीकर वाला फिल्म गंगा जमुना के गीत बजबैत रहे, दो हंसो के जोड़ा बिछुड़ गयो रे, गजब भयो रामा जुलुम भयो रे। हे भगवान, एहि दिन तऽ भेल तऽ केना हरा शंख जकाँ एहि लाउड स्पीकर बजौले, दुनू प्राणी में से कोई एकेटा बाँचब। मुदा हे, आइयो फोन से बात भेलै, नीके छलैया। सब्सक्राइब करी जेपी मैथिली कॉमेडी चैनल के, लाइक करी, कमेंट करी जे अपने सबके केहन लागल। हाँ, आओर हमर एकटा फेसबुक पेज सेहो अछि जेपी मैथिली कॉमेडी के नामसँ, ओकरो लाइक करी, किएक तऽ अहूके माध्यमसँ अपने सबके बीच एक पर एक मैथिली कॉमेडी देखैके लेल भेटत। हँ, तऽ आगाँ धन्यवाद और जय मिथिला, जय मैथिली।